परेशान कर के दऽ देली कि हमरा मैडम रा। अरे शादी तो एक बहाना था, अब तुम्हें पूछूंगी। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गट्टे के जय सियाराम। तो विदाई के शूटिंग ब्लॉग के पार्ट 1 अहाँ सब देखली, आ पार्ट 2 देखियो गाइस, और केहन लागतै से कमेंट जरूर करब। दुल्हा जी आइए, अपनी भी रिएक्शन दे दीजिए। आखिरकार कनाइए गेली ना। बुझी के बंद कऽ दै छी। अरे दुल्हा के क्यों फंसी लटका रहे हो? रेडी एक्शन। लड़को भाभी कतबो कनती तऽ जइबे करती। कते बर्दाश्त हम नहीं कनबे, हम केला कन। एक्शन भऽ गेलै, काफी मोबाइल नीचा करू। तोहर गला उठा। दुनिया के रीत बेटी छै। उठाओ। बेटी दै छै दोसर के। रेडी रोल एक्शन। कर जाके टुकड़ा बेटी दै छै दोसर के। ठीक है। बाबा के नूरबा बेटी बन छै सोहागिना, बाबा के बनै छै। रेडी रोल एक्शन। कथे माई कन्या दान गे। एनिवर्सरी है तऽ भोज नहि खिएबै यौ? भोज नहि खिएबै तऽ? हम कोन केक से करै छी? तऽ भोज तऽ खियाबै ने। क्या क्या भोज के कोन मतलब है हो? भोजो नहि करै छी। हमरा सिखा दू तब गाड़ी लेते तऽ कनि जल्दी सीखल ला। रेडी लॉक नहीं से हमरा मोबाइल में कान ला सटाओ, कान ला सटाओ ना मोबाइल। हाँ, की कहै छी? बाबा के करे जा बेटी कुही कुही कानाओ करै छौ तोरा बिंदाई गे। बाप के पगड़िया बेटी गिरो नहीं कहियो, रखिए ध्यान ससुराला में। लाइट लगाओ, लाइट लगाओ। भी ले ले। हाँ, लेते हैं ना साथ देखे देखे अपना दोनों को तो। दूल्हा बन गया मैं। इहो पानी पिए पड़त। बन सब गया पानी मैं। पिए पड़त रे दुल्हा के। रोल कनिया के जुठा। एक्शन। अरे भाभी। पिया पिया पिया। हमरा पिए पड़ता है। हाँ, पिया ना, जूठा पानी पिया पड़ी। सर अपने सब चीज बिसरि जाइ छी। गाड़ी आवे नहीं देखे ना। बढ़ा दियो, बढ़ा दियो, बढ़ा दियो। अविनाश दाजू, ठंडा में आना रोको दाजू। अरे और क्या है, स्पीड कर लो। गिरो नहीं कहियो। हाँ, लाइट उठा लिया है। या। आंसू निकालि लेलियै अभी तऽ लेट करतै, आ जखन आंसू नहि निकलतै तखन एक्शन एक्शन करैत रहै गाली। जखन आंसू निकलै तखन हमरा परेशान कऽ के दऽ देली कि हमरा मैडम रा। अपना मुंह पर की कैमरा में ना करता। पूरा लाइट अपना मुंह पर। रेडी रोल एक्शन। जाय दियो दाजू, रसे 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 जाय दियो। लीजिए ना, तीन ठो लीजिए। बंद करे गाड़ी। अरे शादी हो, अरे पति हो तुम्हारा, कुछ तो इज्जत करो। शादी होते मादर इतना एक्शन जैक्शन कर रहे हो। अरे शादी तो एक बहाना था, अब तुम्हें पूछूंगी। मेरा तो प्लान तुम्हें पूछवाना था। तो साथ ही सब विदाई वाला सीन खत्म भऽ गेलै। ताहिके बाद हमसब खाना उना खैली, फ्रेश भेली और फेरसँ दोसर शूटिंगमे लागि गेली। ई हल्दी मेहंदी जे त्याग सीरियलके छलै ताहिके लेल हमसब तैयारी करै छली। और ई देखियौ सब गोटाके हमसब साड़ी लगा देने छी, जते लड़का सब है सबके हमसब साड़ी लगा देने छी और सबके वीडियो करै छी। गाइस बहुत मजा एलै गाइस, कि अहाँ सब देखने हेबै। गाइस तऽ कलाकार सब शूटिंग खत्म भेलाके बाद अपने में अपने डांस कऽ के एकदम एंजॉय करै छलै सब गोरा। ताहिके बाद हम शूटिंग सेटसँ निकलि गेलियै घरे जाय ला। दीभाके बहुत जोरसँ याद अबै छलै, कखन चलि जायब दीभा ला तेना बुझाइ छलै। लेकिन देखली बाहरमे दर्शक सबके भीड़ तऽ 1 घंटा रुकि गेली। 1 घंटा एकरा सब फोटो ही खिंचाबैमे लागि गेलै। और कथी करबै आब, दर्शक भगवानके रूप होइए। ओना कते दर्शक सबसँ भेट नहि पबै छी कुछ समयके कारणसँ और कामो रहै ताहि दुआरे, लेकिन कोशिश करै छी कि सब गोरे भेटी, सब गोरा जरे भेटी। जकरा जरे भेटी छी से तऽ बड़ नीक, लेकिन ककरोसँ भेट नहि पबै छी तऽ ओसब कनि नेगेटिव कमेंट नेगेटिव बात करऽ लगैए। तेना नहि करियौ, हमहूँ सब काम करै छी, हमहूँ सब इंसाने छियै, हमरा सबके परिवार है, तऽ कनि मैनेज करू, कनिका बुझऽके कोशिश करू। सब गोराके कहै छी हम। देखियौ कते गोरा दर्शक सब है, बहुत प्यार बहुत दुलार भेटलै सभे दर्शक सबसँ गाइस। दीदी से पहले पूछू ना केना दे दी। वही में रहती ना, वही में रहती ना। से बात से बात नहीं है, ओकरा से पूछ के ना दे। लो झुमकी जाओ गाड़ी को। दीदी के बच्चा के पास जाना है। एक टेम्पू फिर अभी गाइस देख सकै छी अहाँ सब कते बच्चा डिरियाई बेचारा बच्चा के छोड़ के सब फोटो में लागल छलै। और हम कहबो केली पहिले बच्चा के अहाँ शांत करू। और एकटा फैन छलै महिला, से कहलकै हमर मोबाइल अबै है 2 मिनट रुकि जाओ फूलो दीदी, हमरा बच्चा ला अपने जाइके छलै। गाइस केहन मोन होइ छलै दीवा ला कखन जाओ जेगा, लेकिन कहलकै 2 मिनट रुकि जाओ। तऽ सोचलियै तब कहली ठीक है 2 मिनट रुकि जाइ छी। ताहिके बाद फोटो खिंचैली तब निकलली। तब देख सकै छी मोबाइल लेलकै और ताहिके बाद हम फेरसँ हेलमेट खोलली, फेरसँ उतरली तब फोटो खिंचली गाइस। अरे यार गिराइयो देते ओकरा भाई भाग ना, ओकरा ला राउंड न तऽ छिछेल जात। चलो छिछेल के। सब कथी चियार के वीडियो है ई बर बजी। पोता पोती के उहे लगा दे जानकी मंदिर अपन घर में यहाँ पर बाबा आइले त खाता बाबा आइले। ये छाड़ देली। ये पोता लगा देत रही कभी लगाबो हम उहे देखब ई सब कभी दोसर के हम नहीं हम उहे देखब कलकतिया। ए बाइक गिरती तो वो गिर जाती है बस। मोबाइल में नहीं बजै छियै। ए हटो बाइक पर से गिरते। मोबाइल में कहबै हां कलकतिया वाले आ कहै की बिना कमी छोटे बउआ। एक्सरसाइज करऽ पड़े। जिम में जाओ। देखियौ हम सब दीभा के सरप्राइज दै छियै। सरप्राइज। हाय दीभा। हाय दीभा। एरोप्लेन देखा वहाँ देखिए। बाय बाय कर दे, बाय बाय। ओके साथी सब, तो केहन लागल ई विदाई 2 के ब्लॉग? हमरा सलाह सुझाव जरूर देब कमेंट में। Thank you so much for watching my blog. नीक लागत तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और भेटै छी आब दोसर ब्लॉग में। Bye, good night, love you all, जय सिया राम।